उत्तिष्ठोत्तिष्ठ गोविन्द त्यज निद्रां जगतपते। प्रणाम करै छी सब गोटेके। देवोत्थान एकादशी आबऽवला अछि, तऽ एहि उपलक्ष्यमे आइ हम अहाँ सबके लेल देवोत्थान एकादशीमे देबऽवला अरिपनके संक्षिप्त जानकारी लऽ कऽ आयल छी। 4 मास तक योग निद्रामे गेलाक पश्चात भगवान विष्णु एहि एकादशीके दिन उठै छथिन, तैँ एहि एकादशीके देवोत्थान अथवा देव उठान एकादशी कहल जाइ छै, से तऽ अहाँ सबके बुझले अछि। तऽ आउ अहाँ सबके हम अरिपनके संक्षिप्त जानकारी दऽ रहल छी, जतबा हमरा बुझल अछि अपन दाइ आ माँसँ। कोनो तरहक त्रुटिके लेल पहिनहिए हम क्षमा चाहब। अरिपन बनाबऽके लेल दूटा चीजके आवश्यकता होइ छै, पिठार आ सिन्दूर। पिठार नहि बेसी मोट रहत आ नहि बेसी पातर रहत, वीडियोमे जेना देखा रहल अछि ओहिना गोल राखब। आ सिन्दूर जरूर लऽ लेब, सङ्गे सङ्गे सिन्दूरके ठोप देनाइ जरूरी रहै छै अरिपनमे। देवोत्थान एकादशीमे अङ्गनामे चतुःशंख अरिपन देल जाइ छै, जाहिपर भगवान विष्णुके पीढ़ी, कुसियार आदि दऽ कऽ पूजा कयल जाइ छै। चतुःशंख अरिपन चतुर्भुज भगवान विष्णुके प्रतीक होइ छै। ओना कतौ कतौ अष्टदल अरिपन सेहो देल जाइ छै। ई देखियौ, चौखूट बना कऽ आ 4टा शंखसँ शुरुआत कयल जाइ छै एहि अरिपनके। फेर बीचमे कमलके पातवला डिजाइन आ चक्र दऽ कऽ एहि अरिपनके खूब विस्तार कयल जा सकै छै अङ्गनामे जगहके हिसाबसँ। ई देखियौ, चारू शंखके बीचमे कमलके पातवला डिजाइन बनल छै। कमल भगवान विष्णुके प्रिय छनि। हुनकर दाहिना हाथ जे नीचाके तरफ रहै छनि ताहिमे कमल पुष्प छनि, तैँ कोनो भगवानक पूजामे कमल फूलके पातवला डिजाइन बनायल जाइ छै। आ ई देखियौ, ओहि अरिपनमे कोनो अरिपन हुए, खास कऽ कऽ देवोत्थान एकादशीके अरिपनमे बून बूनके बहुत महत्व छै। एहि बूनके अमृत मानल गेल छै, तऽ बून जतऽ जगह हुए, जतऽ सम्भव हुए, ओ निश्चित रूपसँ दियौ। तकर बाद एहि अरिपनसँ लागल कमल फूलवला अरिपन पड़त, जे भगवती घर अथवा जतऽ अहाँ भगवानके मन्दिर या घर राखने छी ओतऽ तक जायत ई कमल फूलवला अरिपन। आ ई जे 5 दलवला कमलके फूलवला अरिपन रहत से एक दोसरासँ जोड़ल रहत। ई देखियौ, देखा रहल अछि वीडियोमे। आ बून बूनसँ ओकरा जरूर सजाउ। ई काज बच्चोके दऽ सकै छी, दुनू चीज भऽ जायत, बच्चा इन्वॉल्व रहत आ चीज सब सिखबो करत, पहिलका चीज सब नया जेनरेशन तक जायत। ई देखियौ, बनि गेल छै। तकर बाद ई अरिपनके बीचमे भगवानक पदचिन्ह बनायल जायत। हम एहि तरहे बना रहल छी। बहुत तरहसँ भगवानके पदचिन्ह बनै छनि, हम आन वीडियोमे बना कऽ देने छी। 5-6 तरहसँ बनायल जाइ छै। आ ई चीज ध्यान राखब जे बनायब भगवानके पैर से भगवती घर दिस जायत वला बनायब, बाहर दिस नहि बनायब, कियाकि भगवान ओहि दिन उठि कऽ घरमे, भगवती घरमे, भगवान घरमे प्रवेश करै छथिन। तऽ ई देखियौ, आ तकर बाद सब कमलके फूलमे भीतर जाइत भगवानक पैरके चिन्ह बनायल जेतनि। अरिपन बनेलाके बाद सिन्दूरके ठोप तुरत कऽ देल जाइ छै, कियाकि उजरा अरिपन देखऽमे दोष होइ छै, नहि देखल जाइ छै। ओना तऽ हम असगरे बनेलहुँ हँ, तैँ अरिपन बनेलाके बाद सिन्दूर ठोप लगा रहल छी। ओना नियम ई छै कि एकटा आदमी अरिपन देलक आ दोसर एहिपर सिन्दूरके ठोप लगेने जाइ छथिन, तऽ उजरा लोग नहि देखलक। मुदा असगरेमे एक हाथसँ दुनू काज सम्भव नहि छल। तऽ ई देखियौ, ई चतुःशंख अरिपन बनि कऽ तैयार भऽ गेल अछि। देख लियौ एक बेर ध्यानसँ, चारू दिससँ शंख छै, बीचमे कमलके पातवला पत्तीके डिजाइन छै आ तकर बाद बीच बीचमे चक्र सेहो बनायल जाइ छै। देखियौ, गोल गोल चक्र बनायल छै, शंख चक्र आ कमल ई तऽ छै ने भगवानके हाथमे। देख लियौ एक बेर फेरसँ, ध्यानसँ देख लिअ। भगवती घरमे अथवा भगवान घरमे अष्टदल अरिपन बनायल जाइ छनि, जाहिपर भगवानके स्थापित कयल जाइ छनि। सबसँ पहिने तऽ अङ्गनामे जे चतुःशंख अरिपन पड़ल रहै छै, ताहिपर पीढ़ी सब दऽ कऽ कुसियारसँ सजा कऽ भगवानके पूजा होइ छनि। तकर बाद पण्डित सब मन्त्रोच्चारणके सङ्गमे 3 बेर भगवानके उठाबै छथिन आ उठेलाके पश्चात भगवानके एहि अष्टदल अरिपन पर राखै छथिन। भगवान घरमे आबि जाइ छथिन। आ अष्टदल अरिपन तऽ अहाँ सबके बुझले अछि कोना देल जाइ छै। अहू अरिपनमे बून बून दऽ देबै जतऽ हुए। देखियौ, हम बना रहल छी, जगह छोटके हिसाबसँ छोटे अरिपन बनेलहुँ हँ। आ फेर अरिपनके ऊपरसँ सिन्दूरके ठोप हेतै। आ ध्यानसँ अहाँ सब देख लिअ की की चिन्ह बनायल जाइ छै अष्टदल अरिपनमे, से देख लिअ। बीचमे तऽ भगवानके पैर रहतनि। आ तकर बाद बनै छै 8 दल अर्थात 8टा पत्ता वाला अरिपन। शंख रहै छै एहिमे, चक्र रहै छै, त्रिशूल, गदा, चंद्रमा, कमल फूल, डमरू, नागपाश, ई सब रहै छै एहिमे अष्टदल अरिपनमे। देख लियौ एक बेर फेरसँ ध्यानसँ। अङ्गनामे जतऽ चतुःशंख अरिपन बनल रहत, ओहि अरिपनके दाहिना तरफ सूर्य, चंद्रमा, नवग्रह आ कलश बनायल जायत। एकरा अलावे अङ्गनेमे बहुत तरहक चीज सब बनायल जाइ छै। घर गृहस्थीके लगभग सबटा चीज बनायल जाइ छै। हम तऽ कम जगह छलए तऽ देखियौ की सब बनेने छी। किताब छै, दवात, कलम, खराम, ओ जतेक पुरुष रहथिन घरमे हुनका हिसाबसँ ओतेक जोड़ा बनायल जाइ छै। जाँत, उखड़ि मूसर, हँसुआ, खुरपी, हरबाह, हाँसू, तरकारी काटैवला, हालाँकि आब तऽ सब केओ चाकूसँ काटै छै, लोटा, गिलास, खवासनी, कड़ाही, सूप, चालनि, उखड़ि मुसरि, बखारी, खटिया, पटिया, जतेक चीज भऽ सकै ओ सबटा चीज बना सकै छी। चूल्हा, घड़ी, पूरा घर गृहस्थीके कोनो चीज सब सबटा चीज बना सकै छी। आ ई सब जे अरिपन छै से बच्चा सबके देल जाइ छै बेसी बनबै लए। ओ सब सिखबो करै छथिन आ बहुत इन्टरेस्टसँ ओ सब बनाबै छथिन। हमसब तऽ बनाबै छलहुँ हँ। दाइ हमर एकटा छोट कटोरीमे पिठार दऽ दै छलाह आ कहै छलाह कि बनो, तऽ हम बहुत मोनसँ ई सब चीज बनाबै छलहुँ। हमरा बहुत नीक लागै छलै ई सब आकृति बनबैमे। आब अहाँ सबके भगवानके जाहि मन्त्रसँ उठायल जाइ छनि से मन्त्र कहि रहल छी। ओम ब्रह्मेन्द्र रुद्रैरभिवन्द्यमानो भवान् ऋषिर्वन्दित वन्दनीयाः प्राप्ता तवेयं किल कौमुदाख्या जागृह्व जागृह्व च लोकनाथ। ॐ मेघागता निर्मलपूर्णचन्द्रः शारद्यपुष्पाणि मनोहराणि अहं ददानीति च पुण्यहेतोर् जागृह्व जागृह्व च लोकनाथ। ॐ उत्तिष्ठ तिष्ठ गोविन्द त्यज निद्रां जगत्पते त्वया चोत्थीयमानेन उत्थितं भुवनत्रयम्। तऽ ई छल देवोत्थान एकादशीमे देबऽवला अरिपनके संक्षिप्त जानकारी। सब गोटेके देवोत्थान एकादशीके बहुत बहुत बधाई आ शुभकामना। जय भगवान।